नेपाल में फेसबुक क्रिएटर सबके वीडियो से पैसा कमाई नहीं हो रहा है, लेकिन बहुत जल्द फेसबुक क्रिएटर सबके फेसबुक कंपनी आप पैसा देते। लगभग लगभग 2024 में नेपाल भी एलिजिबल कंट्री में पड़ जाते और 2024 से नेपाल में फेसबुक पर वीडियो अपलोड करके भी पैसा कमा सकबै। अहाँ के वीडियो पर जते व्यू जते, वही अनुसार अहाँ के पैसा मिलते। नेपाल में टिकटॉक बंद भेला के कारण से बहुते टिकटॉकर सब फेसबुक पर चलि आयल छै और फेसबुक पर हड़बड़ी में गड़बड़ नाम सब राखि के फेसबुक अकाउंट खोलि लै छै। बहुते नया नया साथी सब फेसबुक पर सही तरीका से नाम नहीं राख सकल के और वही के कारण से ओकर फेसबुक आईडी यूनिक नहीं लगे छै। फेसबुक में यदि अहाँ के नाम मिस्टेक से गड़बड़ नाम राखि लेने छी, तो ओहि के चेंज करे के लागी बहुत आसान तरीका छै। 2023 में फेसबुक अपडेट के अनुसार बहुत आसानी से आप अपना फेसबुक पर नाम चेंज कर सकै छी। फेसबुक पर 2 मिनट के अंदर में फेसबुक पर नाम केना के चेंज करबै, बस हमरा साथ बनल रहू, आसानी से सीख जेबै। और जे साथी चैनल पर नया छी, उ साथी चैनल के सब्सक्राइब कर देबे और फेसबुक पर देखे छी तऽ वीडियो के लाइक कर देबे और पेज के फॉलो कर लेब। फेसबुक पर आसानी से नाम चेंज करे के लागी सबसे पहले फेसबुक पर टच करबै। फेसबुक पर आके ऊपरी थ्री लाइन पर टच करबै। ये दोसर इंटरफेस खुजि के चलि आयल छै। कतहु नहि जायके छै। सबसे नीचा स्क्रॉल डाउन करबै और सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै। सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक केलाके बादमे फेर एगो नया इंटरफेस खुजि के चलि आयल छै और एक बहुते ऑप्शन चलि आयल छै। कोनो पर नहि जायके छै। सेटिंग के ऑप्शन देख रहल छी, सेटिंग पर क्लिक करबै। सेटिंग पर क्लिक केलाके बादमे फेर एगो नया इंटरफेस खुजि के चलि आयल छै और एहिमे बहुते ऑप्शन छै, कहो नहि जायके छै। See more in account center पर क्लिक करबै। ओहिके बाद फेरो एगो नया इंटरफेस चलि एलै और ये प्रोफाइल फर्स्टे में लिखल छै, प्रोफाइल पर एना के टच करबै। तऽ साथी सब, अहाँ पेज के नाम चेंज करऽ चाहै छी कि फेसबुक प्रोफाइल के नाम चेंज करऽ चाहै छी, तऽ हम ओहिमे फेसबुक प्रोफाइल के नाम चेंज कऽ के देखाबऽ जा रहल छी। तऽ फर्स्टे में हमर फेसबुक प्रोफाइल छै और नीचा में फेसबुक पेज छै। तऽ प्रोफाइल पर एना के फर्स्ट में क्लिक करबै। क्लिक केलाके बादमे ये देखियौ साथी सब, ये चलि आयल छै name, user name, profile picture, अवतार, एते चीज ये बदलि सकै छी। तऽ हमरा नाम चेंज करैके छै, तऽ नाम पर क्लिक करबै। नाम पर क्लिक केलाके बादमे जे हमर अभी वर्तमानमे नाम छै, ओ नाम ये शो कऽ रहल छै। अहूँ सब अपना हिसाबसँ अपन नाम राखि लेब। मिडल नेममे राखऽ चाहब तऽ राखब, नहि तऽ नहि राखब। आओर एहिमे इम्पोर्टेंट ई छै कि फर्स्ट नेम आओर लास्ट सर नेम, ई दुनू अनिवार्य चाहबे करी। तऽ साथ सब एते चीज कऽ के एहिया रिव्यू चेंज पर क्लिक करबै और कुछ देर वेट करबै। नया इंटरफेस खुजि के चलि एलै और एहिया अहाँके दू गो ऑप्शन दै छै, मतलब अहाँके नामके दू गो नाम बना के दै छै फेसबुक और अहाँके एहिमे चूज करय पड़तै। अहाँके कोन एहि दुनूमे से नाममे से नीक लगैए, ओहि पर एनाके टिक लगा देबै। तऽ हम एहिमे दू गो आयल छै, यादव राम और फर्स्टमे छै राम यादव, तऽ हम फर्स्ट वाला चूज करबै और चूज केलाके बादमे सेव चेंज पर क्लिक कऽ देबै और कुछ देर वेट करबै और ई लोडिंग अभी ले रहल छी। लोडिंग लेलाके बादमे यह बता देतै, अहाँके नाम चेंज भेलै कि नहि भेलै। और ये साथ सब लिखा गेल छै, नाम अपडेटेड सक्सेसफुली। और देखियौ, हमर नाम ये लिखा के चलि एलै, राम यादव। साथी सब, ई बहुत आसान तरीका छै, जेकि बहुत आसानी से अपना फेसबुकमे नाम चेंज कऽ सकै छी।